हेलो। हाँ माय, कहले कि कहिया कल स्थापन है गे? आइ कते नजदीक आ गेलै। देखी तो हम कहै छलियै कि जान 1-1.5 महीना अभी टाइम है गे। सुना, कथी कहली? बाबू के भेजे छै गे बुढ़िया? तऽ कम से कम तू हमरा तऽ पहिले कहने रहिते। बिना कहले बाबू के भेजे छियै। देखी तऽ नहो को मेहमान घरे की कहते का गोसा तऽ कोनी नहीं नहीं जाने छी। सुनै जे छै कि हमर ससुर आवे वाला, यहाँ के बाप आवे वाला, तऽ धैले समोसा रे, मिठाई रे, नमकीन रे, कथी कथी रहे छै, पहिले ला कऽ धऽ देली। अभी जे कहीं बाबू आ गेला, उ नहीं जे अलै तऽ कते हमरा पर गोसतै कि यहाँ बाबू के बजा लेले, हमरा नहीं कहलियै। हाँ गे माय, देखी ना, तऽ हमहूँ तऽ आबैके तऽ प्लान बनबै छियौ जे नैहरेमे एहिबेरा करबै। हाँ, नहि नहि, हम हुएँ करबौ। हाँ, ठीक छै, हुएँ करबौ एहिबेराके दुर्गा पूजा। पता हौ तोरा, जब उ जानै छै कि बाबू जाबेवला छथिन तऽ मिठाई, नमकीन, कथी कहै छै क समोसा रे, लिट्टी रे, सब कुछ ला कऽ पहिले रहै छौ घरमे धऽ देनी। हाँ, तऽ हम सेबो करतै, कहतै कि अहाँके बाबू आबेवला छलखिन, अहाँ हमरा नहि कहली। गे माय गे, कल सब बैठे से 2-3 दिन हम पहिले चलि की एबै। भेलै से ककरा से फोन पर बात करै छियै? माय छलै फोन केले। हैया देखियौ, अहूँ आइए गेलियै। की भेलै? बाबू हमर अबै छथिन। बाबू आबै छथिन? हाँ। और तो बढ़िया बात, बहुत खुशी के बात। बढ़िया बात है। कहली की जे लेकिन बाबू कथी ले आबै है? कोनो काम? अहाँके सेहो नहि पता यऽ? अरे, हमरा बुझल रहतै तहन ने हमरा पता रहतै। ये हमर बाबूजी कलसा जे कलेजा पर लऽ कऽ जे सुतै छै, जे जयंती जे कहै छै, से न करै छथिन ओ कई साल से। हाँ। तऽ की हेतै? तऽ एहिबेर अपने गाँवमे दुर्गा पूजा मनेबै, बुझलियै? केना मना लेबै? हुआँ बात ई भेलै जे हमर बाबूजी जे जयंती करै छथिन कलेजा पर लऽ के, आ हुआँ हम जेबै तऽ हम दुर्गा के, माता रानी के पाठ पूजा जे होइ छै, सब हमही ने हुआँ के विधि व्यवहार कैली। माय तऽ हमर पढ़ल नहि ने है। अरे, एहन भरल पाबनिमे अहाँ चलि जेबै नैहरा तऽ अपन घर अंगना केहन सुना साना लगतै आय? किया लगतै? अहाँ बुझै नहि छियै। किया लगतै? अहूँ चलू, बुझली ना? अरे, अपनो गाँवमे नहि है दुर्गा पूजा? अपना गाँवमे बाप रे बा, एहि बेर जे लगतै मेला, ओ धमगिजरी नाच हेतै 3 राति, 3 राति देखी नाच तऽ हेतै। गेतैया, 3 राति गेतैया। ऑर्केस्ट्रा हेतै, 3 राति गबैया सब हेतै, बाप तऽ बहुते ऑर्केस्ट्रा होतै हेतै। तऽ हम कथी करियै यो? हम जाइ छी अपना बाप के लिए, हमहूँ पूजा पाठ करै छी। पता यऽ अहाँके, जब शादी भेल रहै हमरा से तऽ हमर कथी कहै छै, हमर दादिए कबला कऽ देने रहै कि हमरा पोतीके नीक जे दुल्हा बर मिलतै तऽ हमर पोती जे है जे तोहर पाठ पूजा करतै, बुझलियै? तऽ उएह हम पाठ पूजा करै छी। तऽ अपनो घरमे कलस्थापन बैसा के अपने घरमे किया नहि पूजा करब? अपना से नहिरा घरमे अहाँ नहि जायब, करऽ आँय? चाहै छियै एहि दुआरे कि मतलब जे कथी कहै छै, बाबू कलेजा पर लऽ कऽ कलशा, नहि कहलियै अहाँके जे जयन्ती मनाबै छथिन आँय, तऽ ओ अपन मनाबै छथिन, जयन्ती रखने रहै छथिन, आ हुनका पूजा पाठ करै छियै। दुर्गा माता रानीके सुबह शाम पूजा होइ छै, अथी कथी कहै छै, पाठ होइ छै, कहैके पूजा पाठ करैके, तऽ हमही ने ओहि घरमे देखै छियै, पढ़ल लिखल हमही ने छियै। अहाँके पता है आँय, घर जे छोड़ि के चलि जेबै आ हम अकेला रहि जेबै तऽ हमरा केहन लगतै आँय? ये अहाँ समझै नहि छियै। अहाँ नहि हहारू हो। हरू केना नहि हो? अहे के चलते हमर दादी ने मानल के कबला कलकै। पता ये, बियाह भेल तऽ अहाँ इतना टाके रही, इतना ये टाके, ठीक इहे हमर हाथ एतनिए रही, सेम अहाँ एतबे रही आँय। आ अभी देखियौ तऽ 2 साल से हम दुर्गा माता रानी के कथी कहै छै, कलशा बैठेली, पूजा पाठ कैली, तऽ देखियौ अहाँ कते ओहू से दुगुना भऽ गेल छी। से तऽ बुझलियै, लेकिन हमरा असगर हरू जकाँ रहब, जेना देखियौ माल जाल थैरमे भोमियाइत रहै कन बिन चरवाहाके, आ चरवाहा ओतऽ रहै है तऽ हे कऽ देलक तऽ चुप भऽ ये गेल। सुनू ना। तऽ नहि तऽ अहाँ रहबै, एको बेर रहै छियै लगमे आ बाजै छियै तऽ चुप भऽ जाइ छी हम। देखियौ, आ खुशी खुशी मे पति रहै छी। पत्नी तऽ सब दिन रहै छै, साय बहू तऽ सब दिन के रिश्ता छै, तऽ रहबे करतै, भगवान करे सबके जोड़ी बनल रहे। लेकिन ओतऽ जे जेबै तऽ पूजा पाठ करबै, कनि भगवानो जी के तऽ देखऽ के चाही ने। जे कबला केलियै, जे कबला से अहाँ हमरा मिलली, जैसे भगवान के पूजा पाठ करै से हमरा दुख कलेश दूर होइया, तऽ हुनको तऽ देखबै। अहाँ एना नहि सोचू, चलू आ दुनू प्राणी मिलके एहि बेरा की कहै छै, कलशा बैठेबै आ दुनू प्राणी उपवास करबै, पूजा पाठ करबै, माता रानी के भरि दशहरा पाठ करबै। तऽ सबटा बात बुझि गेलियै ने? हाँ हाँ। हम अपना खरेद पर जयंती बैठेबै आ हमर बेटी ओतै पर उ जे दुर्गा पाठ करतै। बुझलियै? ताहि दुआरे कनि जे कम हिनका समझा जेनाइ कऽ। बहुत जरूरी है। दाइ, जल्दी तैयार भऽ जो। बाबू, तैयारी छियै, सब कुछ कपड़ा लत्ता सब सेट ले लिअ। बाबूजी। ये कथी लया भोकासी पार के कोनै छी? अहाँ सब बात कहू, लेकिन बिदागरी के बात नहीं कहू बाबूजी। ये हम कोनो रहे जाइ छियै आय? कल खाने लगली, उठ ना। रे अहाँ के बुझे के चाही हमरा करेजा पर कलश रहतै तऽ चम्मच लऽ कऽ पानि के पिएतै नहि बाबूजी जखन तऽ बिदागरी के बात सुनै छी तखन तऽ हमर छाती दूधल के भऽ जाइए। देखी तऽ के दैया के दैया के हम कोनो राहे जाइ छियै ओ पूजा पाठ हेतै दुआरे जाइ छै ये हम तऽ अहाँके कहै छी ने कि चलू अहूँ साथे। नेमहान नहि कानू अहाँ। नहि बाबूजी अहाँ नहि समझै छियै जेना खुट्टा पर मही बिन चरबा के हुकरैत रहै है कर हाँ तहिना हमर बहू चलि जायत हमरा छोड़ि के तहिना हम करबै। देखी तऽ ये कहै तऽ छी कि अहाँ चलू ना। नहि कानू नेमहान नहि एते हुकरू आ के हुकर नहीं के काम रह। देखी तऽ कैला ने काने लगलै। आ के ई हुकर नहीं देख करे से हमरो करे के नहीं कर जेकर बहु रहे है वह बहु के बात बुझे हमरो संगे ई बीतल कहानी बीतल। बाबूजी रहै छथिन तऽ सुखलो रोटी हमरा सटाक दिन घोटा जाय आ ई जहिया के नहि रहै है तहिया के तऽ हमरा भिजलो दालि नहि घोटाइत रहै है। पूरा बुझाइ छो अहिना एक बेर की बात है हमरो लक्ष्मणिया बहू हमरा छोड़ि कऽ आ चलि गेलै बुझलियै मात्र एक थप्पड़ मारने रहियै आ 17 दिन के बाद वापस एलै। 17 दिन में हमरा की बीतल से हम ही जनै छी। नहि कानू 9 दिन के तऽ बात है 10वां दिन भसान होतै आ चट दही गाड़ी धरा देबै। ओ बाबू आ एना नहि रह सकै छै तऽ कहू ना कि चलेला। केना जाउ बाबूजी हम केना सोना सनक घर के छोड़ के सुन सनाटा में आ दूगो बकरी जे पोसने छियै उ कुत्ता पर रहते बान्हल देखते सुना सनाटा तऽ सोझे कुत्ता चपेट मारि देते कैसे। से तऽ सहिए कहै छै ने मान एहन गलती भूले से नहि करू। दू दिन मारि देलकै चपेट उ तऽ हे हे के लिए तैं भागि गेलै। अहाँ रहै छियै तब ने हे हे कऽ लै छियै आ नहि रहबै तऽ खाए जेतै। चल उठो बाबू। दाइ जल्दी तैयार हो लेट भऽ रहल है। सप्तमी के होतै तऽ अगर सप्तमी के होलै कनी भीड़ कम रहलै तऽ हम सप्तमी के खोइछ भरि देबै। 8वीं 9वीं आ कथी कहै छै 10वीं अपना घर ही पर मनबै। बताइ छी। हाँ, अहाँ चलि आउ। अष्टमी के अहाँ चलि आउ। 8वीं 9वीं 3 दिना करकरा के मेला रहै है आ 10वीं के होय है भसान। उधर उ भी विदा हेथिन आ इधर तू विदा भऽ जइहे। नहि बाबूजी कम से कम अष्टमियों के आबै दियौ ताकि नवमी के जाके मेला हम फेकला चौक पर देख सकै छी। दुनू प्राणी झिल्ली आ फोपी सब खा सकै छी। रे तऽ एक दिना कलश के बाकिए रहि जाइ है बुझलियै। 9वां दिन क्लियर भऽ जेतै कलश करेजा पर से उतरि जेतै आ तब ने विदा करबै। ठीक है बाबू तऽ जाइ छी हम तैयारी कपड़ा उपड़ा सब तैयार। नहीं तैयार हो रे 9वां दिन तक कलश रहबे करै है करेजा पर। जल्दी आ। देखते ये की भेल। ए बाप। नहीं कानू चिडोल में आटा रखी देने आ तखा पर चकला बिलना या जखनी मोने तखनी रोटी बना ले आ 4 गो 5 गो बैगन छिधा देने चोखा रोटी खा खा ले। नहीं कानू डोल में आटा छिड़क देने तखा पर चकला बिलना या रोटी बना ले अनुमारी में छी 4 गो 5 गो बैगन धो देने चोखा रोटी खा ले। रोटी कना खाओ पेट खराब है। पेट खराब है तो मरगिला बना के खाए गोलहत्ती जे कहै छै से वाला। नीमक खाओ। हाँ हाय नीमक। आ तेल आओ। तेल होतै होतै कनी मनी तेल नहीं होतै खरीद ले बाजार से। मिरचाई के बुकनी। मिरचाई के बुकनी की करबै पेट खराब है। रे के उकरै चुकरै छी का हम नै छी चुप, बहु चुप। वाला। हम जल्दीए चलि आएब। एते कर नहीं कानू। बहु खातिर उकर लै हन। नहीं कानू। जल्दी। ओहेला हम कहने छी पूजा पाठ। चुप ना अभी चुप हो नहीं कानू। जल्दी चल ना लेट हो रहल है। ठीक है बाबू। हमरा अपने गाय दूहे के है। बाबूजी। की कहै छी नमहर? हमरा बहू के जुगताइए के लऽ जायब, कतौ गिरेबै ने। जुगताइए के लऽ जायब, हम गुड़का के जेबै चढ़ि कऽ। परसुए तरसुए कदई पर पिछड़ के गिर पड़लै, डॉक्टर लग लऽ गेल छलियै, फोटो स्टेट करा देलियै, कहलकै कोई दिक्कत नहि, चोट कनि लागल है। अरे यहाँ जहिना अपना बौला कहै छै, अथी कहै छै नहि, तहिना हमर बेटियो है ने यौ। गे बहू, गे बहू। अरे बा, हे देखी कतऽ गेलै। गे तू छोड़ के कना जाइ छै गे? ये ये कथी ले तू छोड़ि देलही? हो बाबू, चुपा दै छै ने तऽ हरू भऽ जेतै। ओना के तोर से भोकरै तोरा बिना मतलब के। चुप ना, हम चलि अबै ने, जे 4 दिन 5 दिन लागतै। जेना हम बहु वाला छेबे नहि छिका। चल चल चल, कुदक जाए साइकिल पर, एनाहिते तोरा धार डार में झोंक पड़ जाए है। चल ने, हमरा खुदा कोई समझा देलिए। चल, एक भ जाए है सामान। ओरिया के जा। हाँ, ये चल। चल बैठला। हाँ। चल। अरे रे रे रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ मिथिला कॉमेडी सेंटर, तकरा लाइक कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर दबाएब, ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके। बुझलहुँ?